जे यौ हम तऽ नहि आयल छलहुँ मंदिर पर, लेकिन हमर गृह संचालिका हमर पत्नी आयल छलथि, ओ कहलखिन जे मंदिर बड नीक बनलैया, से अहाँ देलियै या किछु पाइ? अधिक से अधिक लोक के यह मंतव्य छै, जतेक लोग एलखिन हँ, जतेक आजीवन सदस्य वा जतेक दानदाता छथिन, ओहिमे अधिकांश लोक के यह मंतव्य रहै छनि कि यौ हम तऽ नहि आबि पाबै छी, ड्यूटी करै छी, साँझ अबै छी, तैयारी के हालत अहाँ देखते छियै, लेकिन हमर गृह स्वामी कहियौ, पत्नी कहियौ, गृह संचालिका कहियौ, बहुत रास काम छै। आबि कऽ कहलखिन जे अहाँ देखै आप अभी आप लाइव स्ट्रीम चला रहे बहुत सुंदर बनलै। हैं, आपको यूज भी नहीं आएगा, जैसे आप तऽ अहाँ हुनकर टेलीग्राम में क्या ओ भेजलै अगर एहिमे लाइव खाली करेंगे पुजारिए तो नहि लाइव छै, देखेंगे आप एहिमे टोटलियो छै, अच्छा एहिमे कितने कीर्तनो पुरा एक छै, मिनट होगा एहिमे उत्तमो रहल छै। ओहि दृष्टि के वएह संस्था के असली पूंजी छै। अहाँ सब असली पूंजी छियै एहि संस्था के, अहाँ सब असली संपत्ति छियै एहि संस्था के। अगर अहाँ सब नहि रहितियै एहि बैसल एहि प्रांगण में उपस्थित वा एहि आसपास के समाज के अगर मातृशक्ति नहीं रहितै तऽ ई संस्था एतेक विशाल भगवती के आशीर्वाद नहीं रहितै तऽ ई संस्था एतेक विशाल नहीं रहितै। आज संस्था निरंतर उत्तरोत्तर माँ जगत जननी जगदम्बा के आशीर्वाद से अपन प्रगति के ओर उन्मुख छै, ओहिमे अहाँ सबक योगदान बहुत महत्वपूर्ण छै। फेर हम जे कहबे केलहुँ जे पुरनका जमाना के दाइ माइ कहै छलखिन हँ जे दुर्गा पूजा आबिते दलिद्र भागि जाइ छै, तऽ कोना दलिद्र भऽ जाइ छै? कियाकि अहाँ सब जे दान दै छियै, अहाँ सब जे चंदा दै छियै, अहाँ सब जे विश्वास करै छियै, प्रतिदिन हजारों के संख्या में, दसियों हजार के संख्या में जे दीप जरबै छियै, ओहिसँ समाज के दरिद्र भऽ जाइ छै। अहाँ के जलाल दीप प्रतिदिन अहाँ जे भोरे ककरो उठल से पहिले जे मंदिर पर अबै छियै और भगवती के दर्शन करै छियै, ओहिसँ धर्म बाँचल छै, ओहिसँ समाज बाँचल छै, ओहिसँ ई संस्था बाँचल छै। अधिकांश दुनू बहुत रास संस्था, बहुत रास नेता, बहुत अंतर छै। कतौ अहाँ 2100 रुपैआ दऽ दियौ, अगर दऽ देलियै आ पत्नी के पता चलि गेल तऽ अहाँके तऽ दूध से पाइ मंगै छी तऽ दैते नहि छी, हुनका 2100 दऽ दियौ। अहाँके हमरा लेल बड़ दिक्कत रहैया, लेकिन चंदा बांटऽ लेल बड़ नीक लगैया। केओ 1100 लऽ गेल, अहाँके तऽ बड़ा एनाहिते पैसा खतम रहैया, हमरो लेकिन वह मातृशक्ति, वह अहाँ सब जहन एहि मैया के दरबार के नाम अबै छै तऽ सामने से एहन अधिकांश उदाहरण हमरा सबके भेटल है जे अगर पुरुष अपन मेहनत अपन निरंतर बचा पाइ के सब कहै छथिन जे 5100 दै छियै, तऽ घर से कहै छथिन नहि नहि 5100 नहि, कते 11000 दियौ अहाँ। ई अहाँ सबक बड़ाई, ई अहाँ सबक प्रयास, ई अहाँ सबक नाम अमर। कियाकि देखियौ, धन तऽ चला रहल छै, बचपनो में 5वां 6वां में पढ़बै छै लोक चल संपत्ति और अचल संपत्ति। पैसा आय है आय नहीं है, लेकिन दुर्गा पूजा में देल दान, दुर्गा पूजा में देल कोनो मंदिर के बनल सदस्य अहाँ के नाम को अमर कर अचल संपत्ति है। चाहियो कि अहाँ के बेटा, अहाँ के भाई, अहाँ के पति, अहाँ के पत्नी नाम नाम लऽ नहि सकैए। सब गोटे से एकटा आग्रह करब, ओना तऽ धर्म रक्षार्थ अहाँ सब बहुत सीखऽ के बात होइ छै अहाँ सबसँ, कियाकि सृष्टि में जते धर्म बाँचल छै ओहिमे अपन सनातन वैदिक धर्म सबसँ ज्यादा पुरान छै और ओकर कोनो कारण ओकर कोनो पूरे समाज माफी चाहै छै नहि छथिन, ओकर कारण मातृशक्ति छथिन। सनातन धर्म और हिंदू धर्म के रक्षा भेल छै तऽ अहाँ सबके वजह से निरंतर जे परिवार अहाँ सब प्रतिदिन अबै छी, केओ परिक्रमा लेल, केओ दीप जलाबै लेल, केओ प्रसाद लेबै लेल, केओ एकटा जरूर आग्रह, सबके तऽ प्रणाम करै छियै, एक बेर दुर्गा पूजा के दानदाता सबके जरूर प्रणाम करियौ, ओहि शिलापट के जरूर प्रणाम करियौ, कियाकि ओहि शिलापट में आइ तक जे दानदाता देलखिन हँ हुनकर नाम अंकित, जे अपना लेल बहुत रास एहन नाम छै जकरा अपना एक गज नहि रहै। 2000 जे आइ से 35 वर्ष शुरू भेल हेतै तऽ एहनो दानदाता हेथिन जिनका अपना लगमे एक गज नहि रहै, लेकिन ओ देलखिन एक गज मैया के नाम से, अपन पूर्वज के नाम से, और आइ ओ 500 गज के मालिक छथिन। बहुत रास उदाहरण छै, ओहिमे जब नाम करबै, हुनका प्रणाम करबै, हुनका प्रति कृतज्ञता ज्ञापित करबै तऽ बुझायत। और ओ आइ नहि, दुर्गा पूजा चंबा के आइ 35 वर्ष भेल, कोनो बेर 100 वर्ष हेतनि, कोनो बेर 1000 वर्ष हेतनि, 5000 वर्ष बाद जतेक श्रद्धालु हेथिन ओ नाम हुनका वही रूप में देखाई पड़तै। लोग अपन बच्चा के, अपन पोता के, अपन नाती के, अपन रिश्तेदार के लाइव पर देखेथिन, हमर परदादा देने छलखिन एहि संस्था में, हमर बाबा देने छलखिन एहि संस्था में, और तो हुनका तऽ प्रणाम करबाके चाही, हुनकर नाम के जरूर स्मरण करबाक चाही, हुनकर नाम के प्रति जरूर कृतज्ञ होबाक चाही जे आइ अपन सहयोग राशि देलखिन। वही दृष्टि के रूप में समिति श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति प्रति वर्ष 1100 रुपया देबऽ वाला के कृतज्ञता पूर्वक स्मरण करै छै। बहुत दिन भऽ गेलै, विषय भेलै जे आब बड नाम बनि गेलै, 1100 के 1500 के आइ गेल। तऽ एहि वर्ष चूँकि माता के ई स्वरूप अहाँ सबक आशीर्वाद, अहाँ सबक स्नेह के प्रतिफल छै, तैं श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति 1500 रुपया से अधिक योगदान अपन कृतज्ञता भाव ज्ञापित करैत अछि, प्रतिदिन हुनकर नामक स्मरण करैत अछि। ओहि स्मरण के क्रम में आदरणीय नीरज कुमार झा जी भी 117 इंदर की स्कूल प्रसिद्ध व्यक्तित्व छथि, चिर परिचित व्यक्तित्व छथि, धर्मनिष्ठ छथि, निरंतर माता के सेवा में लागल रहै छथि, तन मन धन सेवा से लागल रहै छथि, सेवा करै छथि। ओ एहि माता के श्री चरण में 11,155 रुपया के दान श्रीमान गोपाल ठाकुर जी 20 ब्लॉक इंदर इनक्लेव 45 नंबर में उनका निवास स्थान है। निरंतर मैया के प्रति उनका रोजगार है, मैया के उनका प्रति मैया के प्रति हुनकर स्नेह छनि और मैयो के स्नेह छनि हुनका प्रति। धन धान्य से फसल छथि, संपूर्ण समाज हुनका प्रति कृतज्ञता ज्ञापित करैत अछि। माँ जगत जननी जगदम्बा के श्री चरण में 5101 रुपया के अपन समर्पण निधि देने। श्रीमान राजकुमार जी, श्रीमान राजकुमार जी 1 लाख इंटर फेज 2 92/3 के निवासी छथि। निरंतर समिति संस्था समाज के प्रति अपन उपकार दै छथिन। ओ 4100 रुपया के समर्पण निधि अर्पित केलनि। मनमोहन कुंवर जी, ई नाम बहुत चर्चित अछि, बहुत पवित्र नाम अछि, कियाकि इहो नाम अछि मनमोहन कुंवर जी के आइ से 35 वर्ष पहिले, 30 वर्ष पहिले जहन पूजा प्रारंभ भेल रहै तहन ओ एक गज के पाइ देने रहथिन। ताहि समिति के आजीवन सदस्य छथि। भगवती निरंतर अपन आशीर्वाद दै छथिन, ओ अपन समस्त समिति के आशीर्वाद दै छथिन। ओहि के फलस्वरूप 3101 रुपया के दान राशि देलखिन। समिति हुनका प्रति कृतज्ञता ज्ञापित करै छथिन। श्रीमान विनोद ठाकुर जी, विनोद ठाकुर जी आजीवन सदस्य श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति निरंतर समाज के प्रति अपन उद्गार, अपन स्नेह, अपन सम्मान व्यक्त करै छथिन। माँ जगत जननी जगदम्बा के आशीर्वाद छनि हुनका पर। बी 184 इंदर के निवासी छथि, आजीवन सदस्य भी छथि। 3101 रुपया के दान राशि दुर्गा पूजा समिति। अशोक रामदास जी, बी ब्लॉक इंदर 60/4 के निवासी छथि। श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति में हुनकर समर्पण 2501 रुपया के भेटल अछि। शुभेंदु चौधरी जी, 247 नंबर इंदर 2 के निवासी छथि, धर्मनिष्ठ व्यक्तित्व छथि। श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति के अपन स्नेह प्रदान करै छथिन। 21 जगत जगदम्बा के 2101 रुपया के ओ अपन समर्पण राशि प्रदान करै। विनोद झा जी, ए ब्लॉक इंदर फेज 2 के निवासी छथि, धर्मनिष्ठ व्यक्तित्व छथि। 2100 रुपया के संस्था के अपन लोग समर्पण निधि प्रदान करें। लाल भाई, यदि पुण्यानंद कुंवर जी के नाम से जानल जाए छथि, बी ब्लॉक 52 मकान नंबर इंदर फेज 2 के निवासी छथि। कुमार जगत जगदम्बा इंदर 2100 रुपया के समर्पण निधि प्रदान। दुर्गा मंदिर के पीछे पंडित श्री देवेंद्र मिश्र जी, आजीवन सदस्य शारदीय मिथिला दुर्गा श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति, बी ब्लॉक 144 नंबर मकान इंदर फेज 2 मुख्य पुजारी के रूप में वो छठ तालाब में निरंतर सेवा दे छथिन। और श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति के 2101 रुपया के समर्पण निधि देलखिन। राजन कुमार झा, चिर परिचित समाज सेवी और श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति के 2101 रुपया का समर्पण निधि। विनोद कुमार जी अपन श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति के 2101 रुपया के समर्पण निधि देलखिन। शंकर मिश्रा जी, ए ब्लॉक इंदर मकान नंबर 2101 रुपया निधि प्रदान की। मदन झा जी, सी ब्लॉक 152 नंबर मकान इंदर फेज 2 1505 रुपया के समाज के चरण में अर्पित। मनोज पाठक जी, आजीवन सदस्य तो घर में दुकान है बंद। 373 मकान नंबर इंदर इनक्लेव फेज 2 1500 रुपया के समर्पण निधि। अभिषेक राय जी 1505 रुपया, जबकि ए ब्लॉक 117 नंबर इंदर इनक्लेव के निवासी है, तो 1505। सुबोध ठाकुर जी 1500 रुपया, A block Inder enclave phase 2 के निवासी है। दुर्गा पूजा के श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति के समर्पण में 1500 रुपया की राशि प्रदान की। उदय कांत झा कुसमौर ग्राम निवासी है, निरंतर धार्मिक कार्य में संलग्न रहे हैं। उस मां जगतजननी जगदम्बा के चरण में 1501 रुपया के समर्पण राशि प्रदान की। श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति एहि समस्त दानदाता के प्रति हार्दिक आभार व्यक्त करैत अछि, हार्दिक अभिनंदन हुनकर प्रति कृतज्ञता ज्ञापित करैत अछि। एक बेर आप प्रेम से धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, अपना हो, विश्व का कल्याण हो, गौ माता की जय हो, गौ हत्या बंद हो। इस समय समाज अखंड होकर लड़ाई बुलंद होना चाहिए, क्योंकि मंदिर समिति समाज उद्देश्य कि समाज एक हो, अखंड हो, सबके निरंतर प्रगति हो। जय जगदम्बा। 100 गोटे प्रसाद एहि बेर 5 जगह पर प्रसाद वितरण छै। मंदिर प्रांगण के निर्माण आइए के दिन के लिए भेल छलै, हो रहल छै। केना श्रद्धालु के कम समय में प्रसाद भेटतनि, केना भीड़ नहीं भेटतनि, हुनका धक्का मुक्की नहीं हेतनि, तकरा लेल समिति और सेवादार निरंतर प्रयासरत अछि।